मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना मैथिलीक स्नेही ई चैनलके माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी प्रतिष्ठित रचनाकार श्री हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके कएक गोट रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ, अहाँ सभके पसिन पड़ैए, अहाँ सभ अपना अपना रचना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करबै छी, नीक लगैए। श्रोतागण, अहिना मातृभाषाके अनुराग अहाँ सभके मनमे बनल रहए से आकांक्षा। तऽ आइ जे हम हिनकर एकटा कथा अहाँ सभक समक्ष राखि रहल छी, बीछल कथा एकटा हिनकर कथा संग्रह छनि। एहि कथा संग्रहमे सँ आइ हिनकर एकटा हम कथा राखि रहल छी। कथाके शीर्षक छियै विनिमय। विनिमयके मतलब भेलै आदान प्रदान। विनिमयके मतलब भेलै आदान प्रदान, विनिमय। तऽ एहि परमे ई कथा छै। एहिमे जे छै से किछु अपना मातृभाषा मैथिलीसँ जे लोकके कतेक अनुराग हेबाक चाही, एहि परमे ई किछु हँ जे छै से कथाकार श्री हरिमोहन बाबू एहिमे जे छै से हास्य व्यङ्ग्यके माध्यमसँ जे छै से रखलखिन हँ। तैँ लए कऽ आग्रह जे एहिसभ रचनाके कनि पलखतिमे सुनल करब। दोसर बात, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब करी से आकांक्षा। सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। एहिसँ ई हेतै, जखने हम कोनो नव रचना रखबै अपना एहि चैनलपर, तऽ ओ अहाँ सबके सहज ढङ्गसँ उपलब्ध भऽ जायत। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा विनिमय। गाड़ी तीव्र गतिए जा रहल छल। गाड़ीके ई कथा जे छै से यात्रा सन बुझायत। तऽ गाड़ी तीव्र गतिए जा रहल छल। एयर कंडीशनक एयर कंडीशनके तीन गद्दापर तीन जोड़ दम्पति विराजमान छलाह, बंगाल, पंजाब आ केरलक, जेना त्रिभुजक तीन बिन्दु। यानि बंगालके, पंजाबके आ केरलके, तीनू अलग अलग राज्यके जे छै से तीन टा दम्पति, यानि पति पत्नी, ओहि गाड़ीमे बैसल छलखिन। सबके तीनूके बर्थ छलनि अपन अपन। रातुक 10:30 बाजि रहल छलै। तीनू पति पढ़बामे तल्लीन छलाह। पत्नी लोकनि अपना अपना टिफिन कैरियरसँ भोजन निकालि कऽ परोसि रहल छलीह। बंगाली महोदय आनन्द बाजार पत्रिकाक ओरसँ देखलनि जे केरल कन्या पातर छरहर सुन्दरी, लगभग 19क वयस, खोपामे फूलक मुकुट लगौने राजकुमारी सन लगैत छथि। कत्थई साड़ी पर बैगनी रंगक चोली जेना नील कमलसँ स्पर्धा करैत होइन। इडली, डोसा, रसम, सम्बरम आदि विविध पदार्थ परसि रहल छलाह। बंगाली मसाक मुँहमे पानि भरि अयलनि। ओ लुब्ध आँखिसँ भोज्य सामग्रीक सङ्ग-सङ्ग परसऽवाली रस लेमऽ लगला। बंगाली मासाक मुँहमे पानि भरि अयलनि। ओ लुब्ध आँखिसँ भोज्य सामग्रीक सङ्ग-सङ्ग परसऽवालीक रस लेबऽ लगला। आखिर रहल नहि गेलनि, बाजि उठला, दक्षिणी भोजन ठो बहुते अच्छा होता है। बंगाली सब कनिए हिन्दी एहिना बजै छै। तऽ कहलकै जे दक्षिणी भोजन ठो बहुत अच्छा होता है। केरल किशोरी चौंकके अपन आँचर ठीक करऽ लगली ता केरल युवक फिल्म फेयरके ओरसँ ओहि पंजाबिन युवतीके मांसल सौन्दर्य पीबि रहल छल, जे तस्तरीमे लाल रंगक रसदार आलू छोला, कीमा मटर आ गुलर कबाब सजा रहल छली। पंजाबिन सोंटल देहक युवती छली, 26सँ 36क बीचमे। रेशमी सलवार पर किशमिशी रंगक कुर्ती ओ प्याजी रंगक ओढ़नी हुनकर गुलाबी गोराइ पर शान चढ़ा रहल छलनि। ठोरक लाली देख बुझि पड़ैत छल जेना एखने टटका शोणित पीबि आयल होथि। केरलक युवक तरे-तरे आँखिए ओहि गदरायल यौवनक स्वाद लऽ रहल छलाह। सुइयोक श्रोतागण, बंगाली मौसाक बात सुनि कऽ अकस्मात केरल के जे युवक छलाह ओ चौंक उठला, जेना चोर सेन पर पकड़ा गेल हो। सिटपिटाइत बजला, You like South Indian food? हँ, you like South Indian food, but I love Punjabi dishes. I love Punjabi dishes. यानी अहाँके दक्षिणाहा भोजन पसिन अछि, मुदा हम तऽ पंजाबीके भोजनके प्रेमी छी। ई चाटुकारिता देख पंजाबिनक सेब सन गाल पर किछु आर गुलाबी रंग भरि गेलनि। ओ छनाइत मालपुआ जकाँ खिल खिल उठली। आब पंजाबी सज्जनके अपन मनोभाव प्रकट करबाक अवसर भेट गेलनि। बजला, आपको पंजाबी खाना पसंद है, लेकिन मुझे तो बंगाली चीजें अट्रैक्ट करती है। हुनक कहब अकारण नहि छलनि, किया तऽ बंगबंधु जे चरचरी, डलना माछक प्लेट सजा रहल छली, तकर सुगंधसँ सौंसे कोठरी गम गम कऽ रहल छलै। स्वयं हँ बङ्गबालाक आकर्षणो साधारण नहि छलनि। ओ दीपशिखा जकाँ चमकि रहल छलीह। श्वेत पद्म सन शुभ्र नायलनमे तुषारहार धवला सरस्वती जकाँ प्रतीत होइत छलीह। हुनक चम्पक वर्णा आभा गिनी गोल्डक रंगकेँ लजबैत छल। भाल पर कुमकुमक गोल बिन्दी जेना सौन्दर्य सौन्दर्य पर मोहरक छाप लगौने होइ। पंजाबी सज्जनक खुशामदी बात सुनि ओ संपुटित अधरके अधरमे मुस्कुरा मुस्कुरा उठली आ अपना पति दिस ताकऽ लगली। बंगाली मसाइ प्रस्ताव केलथिन, तो फिर आइए ना, आज रहे बंगाली खाना। केरलके युवक बंगाली मसाके निमंत्रण करैत कहलथिन, then you also come here, you like South Indian food. तखन अहूँ एहिठाम आबि जाउ, अहाँके दक्षिणाहा भोजन पसिन अछि। आब पंजाबी सजनक पार छलनि। ओहो केरल युवकके कहलथिन, तब आप मेरी जगह ले लीजिए, बस हिसाब बैठ जाएगा। हिसाब बैठ जाएगा। एक्के क्षणमे दृश्य बदलि गेल। श्रोतागण, सभगोटा जनै छियै, ट्रेनमे अगर यात्री बनि कऽ अगर सफर करै छियै तऽ अनजानो लोक जे छै से बहुत जे छै से करीब आबि जाइ छै। हँ, तऽ वएह बात एहिठमा भऽ रहल छलै। एक्के क्षणमे दृश्य बदलि गेल। इन्दीवर दल श्यामा केरल कन्या अपना लग बैसल बंगालीके डोसाक रसास्वादन करा रहल छलीह। नवनीत कोमला बंग सुकुमारी छेनाक मुलायम कचौड़ी पंजाबीके प्रदान कऽ रहल छलीह। तेसर गद्दा पर विशाल यौवना पंजाबीन दक्षिणाहा तन्दूरी रोटी दक्षिणाहाके तन्दूरी रोटी खुआ रहल छलीह। तीनू गोटे आनन्दसँ भोजनक रस लैत वार्तालाप करऽ लगलाह। बंगाली मसाइ नारियरक चटनीकेँ जीभ पर दैत बजलाह, इसी माफिक कोभी इसी माफिक कोभी कोभी स्वाद बदलना जरूरी होता है। मतलब एहि एहिना कहियो कहियो कऽ जे छै से स्वाद बदलबाक चाही। इसी माफिक कोभी कोभी स्वाद बदलना जरूरी होता है। पंजाबी सज्जन चरचरीके रसास्वादन करैत अनुमोदन केलथिन, इसमें क्या है शक, रोज वही रोटी सालन मिले तो फिर जिंदगी में लुत्फ क्या है। केरल के युवक काबुली चना के स्वाद लैत समर्थन केलथिन, हँ, life means change, we must have some deviations from daily routine. यानी जीवनक अर्थ भेल नवीनता, दैनिक क्रममे किछु ने किछु परिवर्तन होयबाक चाही। बंगाली मसाइ बजला, आज को आज कोल कल्चरल इंटरमिक्सचर सांस्कृतिक सम्मिश्रण का जमाना है, सबसे सब का निकटतम संबंध होने का जरूरत है। पंजाबी सज्जन कहलथिन, यह तभी हो सकता है जब हम प्रांतीयता की दीवारें लांघ कर एक बन जाए। केरल के युवक बजला, international marriage can solve the problem of world unity. कहलखिन जे international marriage can solve the problem of world unity, यानी अन्तर्राष्ट्रीय विवाह यदि हेतै तऽ ओ जे हेतै से वैश्विक एकताके जे छै से बल देतै। The slogan of brotherhood has become rather old, it should now be replaced. हँ, why universal brother in lawhood. विश्वमे एकता स्थापित करबाक हेतु अन्तर्राष्ट्रीय विवाह होमक चाही। तऽ पहिने कहलहुँ, भाय भायके नारा आब पुरान पड़ि गेल, आब मनुष्य मनुष्यमे सार बहनोइवला मधुर सम्बन्ध कायम हेबाक चाही। उदार चरितानांग तु संसार स्व ससुरालिया। पंजाबी सज्जन अट्टाहास करैत कहलथिन, यह भी आपने आपने एक ही कही। हँ, पंजाबी सज्जन अट्टाहास करैत कहलथिन, यह भी आपने एक ही कही, रूस अमेरिका में ससुराली रिश्ता कायम हो जाए तो फिर झगड़ा किस बात का। बल्कि मैं तो कहता हूँ कि सभी मुल्कों की औरतें आपस में बहन बहन का रिश्ता जोड़ लें, फिर चीनी, जापानी, हिंदुस्तानी, पाकिस्तानी सभी साढ़ू बनकर मौज के साथ होली का रंग उड़ाएंगे। यही तो आनंद का मार्ग है। महिला सब कनखीसँ एक दोसर दिस देखलनि, हुनको लोकनिक ठोर पर मुस्की आबि गेलनि। बंगाली मसाइ बजला, जोरू लोग खाता क्यों नहीं है, आप लोग भी शुरू शुरू कीजिए ना। तीनू देवी आधुनिका तऽ छलीहे, तथापि कनेक थकमका गेली जे पर पतिक सङ्गे सामने सहभोजन कोना करू, परन्तु आँखिए आँखिमे पतिक संकेत पाबि हुनका लोकनिक संकोच दूर भऽ गेलनि। आब आर मनोरंजक दृश्य उपस्थित भऽ गेल। बंगाली मसाइ मसाइ केरल युवतीक सङ्ग रसम पीबैत छलाह। केरलके युवक पंजाबीन सङ्ग रोगन जोश उड़ा रहल छलाह। पंजाबी सज्जन बंग सुन्दरी सङ्ग तरल माछक स्वाद लऽ रहल छलाह। वार्तालापमे आर अधिक प्रगति आबि गेल छल। सह अस्तित्व, सहिष्णुता आर उदार दृष्टिकोणक जोर जोरसँ समर्थन होमय लागल। बुझि पड़ैत छल जेना विशाल हृदय सहयात्री लोकनि विश्वक समग्र भेदकेँ मेटा कऽ आइए राति सम्पूर्ण एकता स्थापित कऽ लेताह। केरलके युवक बजलाह, we must cast aside all narrow prejudices. Bourgeois morality has to be buried now. पुरान कुसंस्कार सबके दूर कऽ के आब रूढ़वादी धर्मशास्त्रके माटिमे मिला देबाक चाही। ई बात केरलके युवक बजलाह। बंगाली बाबू अनुमोदन केलथिन। हँ, चेस्टिटी, सतीत्व को ही लीजिए, यह मिडिल एज, मध्य युग की मोरलिटी है, नैतिकता है। हाँ, 20th century यानी 20वीं शताब्दी में चल नहीं सकता ये सब चीज़। पंजाबी सज्जन समर्थन समर्थन केलथिन, अजी इन चीज़ों में क्या रखा है, ये पोंगापंथी ख्यालात हैं, न नीचे वालों में है न ऊपर वालों में, कुछ बीच वाले लोग इन्हें ढोए फिरते हैं, वह भी महज दिखाने के लिए सब कुछ ढकोसला है। केरल के युवक सिगरेट सिगरेट जरबैत बजला, in this Sputnik age sex can not remain confined to marriage, the monopoly of the husband must go. एहि चरम वैज्ञानिक युगमे यौन सम्बन्ध सम्बन्ध विवाहक संकीर्ण सीमामे बान्हल नहि जा सकैछ, पतिके एकाधिकार आब भंग हेबाक चाही। केरलके युवक ई बात कहलखिन। पंजाबी सज्जन, श्रोतागण सभगोटा जनै छी जे कोनो भी तरहके जे विकृति देखै छलखिन कोनो भी तरहके, तऽ ओहिपरमे ओ कलम जरूर चलबै छलखिन हरिमोहन बाबू। तऽ आइ वएह सब चीज देख रहल छी, सुनि रहल छी हम अहाँ। तऽ पंजाबी सज्जन सिगारक धुआँ उड़बैत बजला, अजी ये सब बातें हँ अब आपसे अपने आप मिटती जा रही है, जो कुछ बची कुची बेवकूफियाँ हैं उन्हें जमाना धो बहा के ले जाएगा। बंगाली मोसाइ केरल कन्याक हाथसँ पानक बीड़ा लैत बजला, मोरल रिवोल्यूशन हँ ठोक करना ही होगा, हम एजुकेटेड लोग हाँ लीड नहीं लेगा तो फिर कौन लेने सकेगा। पंजाबी सज्जन गर्वपूर्वक बजला, थ्योरी प्रीच करना यानी सिद्धांत बघारना तो आसान है, लेकिन प्रैक्टिस में लाया जाए तब तो भाई, मैं तो थ्योरी और प्रैक्टिस में कोई फर्क ही नहीं रखता। केरल युवक तैसमे आबि कहलथिन, I too never preach what I do not practice, हमहूँ जे कहै छी से कऽ देखबै छी। बंगाली मसाइ मंद मंद बिहसैत बजला, बाबा हम भी किसी से कम प्रगतिशील नहीं है, सर्वोदय का सिद्धांत स्वीकार करता है। तीन गोटे एक दोसराके देखलनि, सहसा जेना बिजली चमकि उठल, आँखिए आँखिएमे एक मुख सन्धि भऽ गेल छल आ पता नहि कोन मुख सन्धि भेलै एकरा तीनू गोटामे भऽ गेलै। रेलक बत्ती अकस्मात मिझा गेलै, लाइट अकस्मात मिझा गेलै, अन्हार गुज्जमे सब किछु एकाकार भऽ गेल। भैरवी चक्र जकाँ जे जहाँ बैसल छलाह से ततहि रहि गेलाह, फेर कोनो शब्द सुनाय नहि पड़ल। गाड़ी तीव्र गतिसँ चलि रहल छल, कतेक नदी नालाके पार करैत करैत बाहर भयंकर बिहाड़ि चलैत छल, मुदा शीत ताप नियंत्रित कक्षमे, शीत ताप नियंत्रित यानी एयर कंडीशन डिब्बा छलै, शीत ताप नियंत्रित कक्षमे पूर्ण शांति छल। गाड़ी अपना लीख पर चलि रहल छल, यात्री अपन अपन गंतव्य गंतव्य स्थान दिस बढ़ल जा रहल छलाह। तीनू जोड़ पति पत्नी समानांतर रेखामे चलि रहल छलाह। केवल किछु क्षणक लेल ओ बहकि गेल छलाह, जेना हवाक हवाक एकटा हल्लुक झोंका आयल आ तीनूटा वृक्षक कोमल शाखा एक दोसरकेँ कने स्पर्श कऽ गेल, बस। नव प्रभातक प्रथम प्रकाशमे सहयात्री लोकनि एक दोसरकेँ देखलनि। सहयात्री औरो औरो लोकसभ कम्पार्टमेंटमे बैसल रहै छै, ओ सब एक दोसरके देखलनि। सब अपन अपन उचित स्थान पर उपस्थित छलाह। अपूर्व आनंद ओ उल्लासक मस्ती हुनका लोकनिक आँखिमे छलकि रहल छलनि। तीनू देवी सद्य प्रस्फुटित पुष्प जकाँ प्रफुल्लित छली। ओ सब खिड़की खोलि कऽ उन्मुख पक्षी जकाँ फुदकि फुदकि कऽ अपना अपना पतिसँ गप्प करैत छली, निर्विकार भावसँ, जेना किछु भेले नहि हो, जेना एक लहरि आयल आ ओ चलि गेल। गृहिणी लोकनि नहा सोना कऽ स्वच्छ भेली आ अपना अपना थर्मससँ चाह ढारि कऽ अपना अपना पतिदेवके पियाबऽ लगली। एक बेर किनको विनिमयके एहि बेर किनको विनिमयके आवश्यकता नहि बुझि पड़लनि। अगिला जंक्शन पर तीनू दम्पति उतरि गेलाह, एक दोसरके बाय बाय नमस्ते केलनि आ अपन बाट धेलनि। हमर पंजाब मेल चलैत रहल, चलैत रहल, चलिते रहल। ई रचना श्रोतागण मिथिला मिहिरमे प्रकाशित भेल छलै 1961 ईस्वीमे। ई रचना हरिमोहन बाबूके बहुत पैघ एकटा कटाक्ष छल जे अल्ट्रा मॉडर्न, मतलब जरूरतसँ ज्यादा अगर आधुनिकता अगर अहाँ अपना जिन्दगीमे लै छियै तऽ ओकर जे छै से किछु विपरीत प्रतिक्रिया जे छै से हमरा अहाँके समक्ष अबै छै। तऽ ओ चीज नहि हेबाक चाही, ओ चीज जे छै से एक्सेप्टेबल नहि छै, ओकरा अहाँ स्वीकार नहि कऽ सकै छियै। ओकरा अगर स्वीकार करबै तऽ फिर फेर मोरलिटी जे छै से फेर मोरलिटी कतऽ जेतै? तैँ लए कऽ एहिपर मे पहिनहिए कहलहुँ जे हरिमोहन बाबू जे किछु भी विद्रूपता देखै छलखिन, जे किछु भी विसङ्गति देखै छलखिन, एहिपर मे ओ जरूर कलम चलबै छलखिन। तऽ रचना केहन लागल, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गहि हमर श्रोता, चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीक कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।